ओ राजनीतिक पंडित सब फेल भऽ गेला। एकेटा दल, एकेटा दल आ दू तिहाई आनि रहल छै। आ जेना अम्बुजी कहलखिन, ई जिम्मेवारी के संदेश छै। ई जिम्मेवारी के संदेश कैला छै कि बहुत बेर लगभग 3.5 दशक से एकटा राजनीतिक, ई देश में राजनीतिक परिवर्तन कहियो नहीं भेल छै, से बात नहीं छै। अतः 7 दशक में 7 संविधान बनल छै, अतः 7 दशक में 6 बेर राजनीतिक व्यवस्था परिवर्तन भेल छै। ई देश में राजनीतिक परिवर्तन आ स्थायित्व के लेल कमती में 25,000 से बेसी शहादत भेल छै। कहियो मलेठ घटना भेल छै, तऽ कहियो नाकाबंदी भेल छै, कहियो 6 महीना तक बाजार बंद भेल छै, तऽ कहियो चलू जनकपुर भरू जनकपुर, कहियो चलू काठमांडू भरू काठमांडू, विभिन्न कार्यक्रम सब भेल छै। लेकिन उपलब्धि इस दल के भेटलै, इस परिवार के भेटलै। एहिबेर हम सब कहै छलियै, जहिया जाइ छलियै घरदैलो में, कि केकरो चक्का जाम नहीं करऽ पड़तै, केकरो बंद नहीं करऽ पड़तै, केकरो एक बूंद खून सेहो नहीं बहतै, सिर्फ मत बदलि दिअ। अहाँ सब मन बदलने छी, अहाँ सब आब मत बदलि दिअ, हम सब देश बदलि देबै। जिम्मेदारी हम सब लेब। हमरा मालूम है कि ओतऽ ई निर्णय लेबऽ के लेल, मन आ मत परिवर्तन करऽ के लेल बहुत हिम्मत करऽ पड़लै। बहुते गोटा के खुलि कऽ बाजऽ में दिक्कत होइ छलै, कैला कि कतेक के माथ में कानून के तलवार लटकल छलै मुद्दा मामिला के नाम में, आ कतेक के फेक अहाँके आर्थिक चल खेल के डॉक्यूमेंट बनल छलैया। तू मत बदलबे तऽ ई हम देखा देबो, तऽ ओकरा पकड़ा देबो, कतेक के मुद्दा लगलै। दोसर के तऽ छोड़ू छोड़ू, हमरे नेता जितेंद्र महासेठ के सेहो मुद्दा लगा देलकै। देखियौ मनीष जोड़े घुमै छै, मुद्दा लगा देबो, केकरो लगाइयो देलकै। हम कहलियै नेताजी छोड़ू, उनको भी देख लेंगे, उनको भी देख लेंगे। हम कहै छलियै कुछ लोग तुम्हें समझाएंगे, तुमको खौफ दिखलाएंगे, कुछ लोग तुम्हें समझाएंगे, तुमको खौफ भी दिखलाएंगे। इस राह में रहजन है इतने, यहाँ जो है वो भी हो सकता है। इस राह में रहजन है इतने, यहाँ जो है भी वो खो सकता है, यहाँ और कुछ हो सकता है। अरे कुछ और तो अक्सर होता है, कुछ और तो अक्सर होता है। तुम जिस लम्हे में जिंदा हो वो लम्हा तुमसे जिंदा है। ये वक्त नहीं फिर आएगा, तुम अपनी करनी कर बैठो तो होना देखा जाएगा, तो होना देखा जाएगा। हमरा सबके बहुत रोकऽ के प्रयास केली विभिन्न बहाना में। हमर नेता के 1 साल झूठा मुद्दा में मत बदल के हमरा सबके मध्य राति में धमकी अबै छलै, सदन में नहीं बाज, ई कहै ऊ कहै, बहुत चीज कहै। तो हम सब कहै छली तू इधर उधर की बात न कर, तू इधर उधर की बात न कर, यह बता काफिला क्यों लूटा, मुझे गिला तेरी ये रहजनों से नहीं, तेरी रहबरी का सवाल है। ई कहैत कहैत हम सब आइ अब तक आइ पहुंचल छी। आप सब गोटा के काल्हि हम फेसबुक में सेहो अनुरोध केलिए कि अपना सब जिम्मेवार बनबा। हम अखन कतऽ जाके एलहुँ मालूम नहीं? भोर में जानकी मंदिर गेली, राम मंदिर, राजदेवी मंदिर, कपिलेश्वर बाबा के मंदिर, संकट मोचन गेलिए। ताहिके बाद घर जाकऽ हम विमलेंद्र निधि जी के प्रणाम करऽ गेलिए। हम विमलेंद्र निधि के घर में जाकऽ प्रणाम करऽ गेलिए, कहलिए कि अहाँ तऽ हमर बाबूजी के साथी छी, धनुषा जिला के मधेश के राजनीति में जो योगदान केने छी ओहि प्रति सदा सम्मान रहत हमर, सदा सम्मान रहत हमर। अहाँके मूल्यांकन जनता केलक, परिणाम परिवर्तन भेलै, लेकिन अहाँके योगदान प्रति के सब दिन सम्मान रहत। हम कहि कऽ तब बतबै। जते अपेक्षा छलै ओहि अनुसार प्रदर्शन नहि भेलै तऽ अहाँ सब मन आ मत परिवर्तन कऽ देलियै। लेकिन राजनीति में केकरो कॉपीराइट्स के क्लेम नहीं होइ छै कि हमरे बुते ई भेलै, तऽ केकरो केओ नहि कंप्लेन कऽ सकैए। ई सब जनता करै छै। ताहिसँ जे नेता सब छै सबके सम्मान करू। हम सब गोटाके अनुरोध करै छी, कतौ कोनो किसिमके राजनीतिक आ सामाजिक उग्रता कम्ती में राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के घंटी मित्र सब नहीं दिखे थे। कोनो रास्ता में ओहिठाम स्टेशन से भानु चौक तक केओ जा रहल ये रास्ता में तऽ दोसर दिस से आबि रहल आदमी मुस्कुरा रहल ये तऽ आदमी के पता चलक चाही कि पक्के रास्ता छै। पहिला मुस्कुराइए, परिवर्तन हो रहा है। कोनो उग्रता नहीं, कोनो दम्भ नहीं। अहाँ सब प्रति हम एकटा और अनुरोध करै छी कि अहाँ सब गलत कऽ रहल छी तऽ ओ अहाँके जिम्मेवारी। अहाँ सब गलती कऽ रहल छी तऽ हमरा नहि कहाउ, ओ अहाँके जिम्मेवारी। अहाँ सब प्रति केओ गलत कऽ रहल है तऽ हम छी संरक्षक, तब ओ हमर जिम्मेवारी। एतऽ गलत नहि, आब संतुलित कानून के अभ्यास हेतै। दोसर बात, सब गोटा के राजनीतिक अतः एहिसँ पहिले के जूली महासेठ जी, ताहिसँ पहिले के राजेंद्र महतो जी, ताहिसँ पहिले के विपेंद्र जी, संजय शाह जी, पुण्य प्रताप जी, सब गोटा के स्मरण कऽ कऽ सब गोटा प्रति नमन कृतज्ञता कि के जे राजनीति ओ सब विरासत अखन तक अतऽ तक पहुँचेलखिन, ओहि प्रति सम्मान राखऽ पड़त। सबसँ अनुरोध करै छी, कोनो दोसर पार्टी के आब हम बड़का पार्टी भऽ गेलहुँ के व्यवहार नहि करब। हम बड़का पार्टी छी तऽ हम आओर जिम्मेवारी छी, जिम्मेवार छी कहि कऽ ओकरा सबके सम्मान करब, सहयोग करब। एक दोसर अनुरोध करऽ चाहै छी, जेनजी के आंदोलन में शहादत प्राप्त 76 गोटा जेनजी अगुआ सबके स्मरण में श्रद्धा सुमन में राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी कहलकै कि हमसब कोनो विजय रैली नहीं करबै, कोनो सभा नहीं करबै, हमहूँ नहीं करब। ई रेलवे स्टेशन के हम नागरिक छी, एहिठाम खेलाइ छलहुँ। हम अखने देखै छलियै हमर रविन्द्र गुरु हॉकी के छलखिन, एहिठाम कोनो टोल के साथी देखै छी, तखने छलियै कमलेश जी के देखै, सब गोटा हमसब अपने एहिठाम के छी। तऽ चाहलियै कि कम्तीमे अपन टोल में धन्यवाद सबके कहि दियै आ एहिठामसँ सब गोटाके सुना दियै कि हमसब अहाँ सबके वार्डमे पहुँचब, अहाँ सबके वार्डके हरेक मन्दिरमे कोनो एकटा मन्दिरमे पहुँच अहाँ सबसँ भेंट करब, लेकिन विजय रैली यात्रा जुलूस ई सब नहि करब। हमरा सब लग जे शक्ति छै, जे स्रोत छै, ओकरा काज करऽके लेल रहऽ दिअ। एहि सबमे खर्च नहि करू, एहि सबके खर्चके कोनो परिणाम नहि अबै छै। जनता तऽ कहि देलकै कि परिवर्तन हमरा स्वीकार्यता अइ, अहाँ आगाँ बढ़ू, काज करू, आ फेर अहाँ जाकऽ एहि चीज सबमे समय आ स्रोत व्यतीत नहि करू। राजनीति आसन भाषण राशन के कारण बिगड़ल छै। पहिला ई चीज सबके त्याग कऽ कऽ हमरा अंगूजी कहै छलखिन कि की केना करबै, मंच बनेबै तऽ की? हम कहलियै एते बड़का सरकारी मंच बनले छै, कने दिन एहिठाम ठाढ़ भऽ जाए। एहि चीज सबके खर्च नहि करऽके छै। हमरा जे माला खादा गमछा लऽ कऽ अहाँ सब स्नेह सम्मान देबऽ अबै छै तोहूके घटा दिअ और ओ पैसा कोनो गरीबके दऽ दिअ। हमरा ओहो अहाँ सब नहि अनबै, ओहिके मूल्यांकन कतहु नहि हेतै, केओ गोटा ओहि चीजमे अहाँके कम्प्लेन नहि करत। हमरा ई सभा सम्मेलन, अबीर यात्रा, विजय यात्रा ई सब आयोजना करितहुँ तऽ किछु ने किछु खर्च तऽ होइतै। तऽ हम कहै छलियै नेताजी सबके कि ओ करू, अनाथालयमे दऽ दै छी, अगर हुनका सबके सहयोग कऽ दै छी, एहिमे खर्च नहि करू कहि कऽ। तऽ एहिसँ परिवर्तन करऽके छै, अतैसँ परिवर्तन करऽके छै। हम किछु अनुरोध करब बुदागत रूपे 2-3 टा, ताहिके बाद हम किछु प्रतिबद्धता करब 3-4 टा, तब समापन करब। अनुरोध हमर अनुरोध, हमरा माननीय नहि कहू, हमरा मनीष कहू, मनीष भैया कहू, मनीष भाई कहू, हमरा माननीय नहि कहू। हमरा माननीय नहि बनऽके, हमरा अहाँ सबके मनीष बनऽके। बिल्कुल ओहिठाम रहऽ दिअ हमरा। हम जे कतहु यात्रा कऽ कऽ जनकपुर एबै आ जनकपुरसँ लौटबै तऽ हमरा एयरपोर्टमे लेबला आ अरिया तला नहि आयब, अहाँ अपन काज कऽ कऽ बैसू। हमरा दोसर नेता सब जकाँ अपने आदमी सबके दुकान, व्यवसाय, कार्यालय, घर, घरायसी काम सब छोड़ि कऽ हमरा पहुँचाबऽ आउ आ स्वागत करऽ आउ, एकरा नहि करऽके। अहाँ अपन काज करू। हम सुरक्षित छियै, अपन गाममे छी, अपन आङनमे छियै, हमरा अहाँ सब सब सुरक्षा देब। पहिला हम ओतऽ अननेसेसरी पुलिसके आगा पाछा नहि लऽ जायब कतहु। हम अहाँ सब संगे सुरक्षित छी। हमरा स्पॉटिंग चाही, ई चाही, किछु नहि चाही। हम खुला रूपमे अपने चलऽ चाहै छी। कहियो बेचन अंकलके दोकानमे आबि कऽ चाह पीब, अहाँ सब संगे गप करब। आब राजनीतिके तेना कऽ परिवर्तन कयल जाय। राजनीति अखन मत चाही तऽ अहाँके खरदैलोमे आबि आबि कऽ हम प्रणाम करै छी, अहाँके आङनमे बैस जाइ छियै आ निर्वाचित भऽ जेबै तऽ वी I P. ई चेंज करऽ पड़लै, ई नहि सब दोसर चीज। पहिला केओ हमरा ई कम्प्लेन नहि करे कि अबै है सेहो खबर नहि होइ, लेबऽ जैती चारि गोटा गाड़ी लऽ कऽ 10टा माला लगा कऽ उहे माला पेड़ कऽ, ई सब चीज नहि, ई सब चीज रोकऽ पड़लै। आब ई चीज हम प्रतिबद्धता करऽ चाहै छी। हम जनकपुर के धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के पांचों पालिका में संपर्क कार्यालय स्थापन करऽ के लेल घर देखनाइ शुरू कऽ देने छी। ताहिसँ अहाँ सबके जनप्रतिनिधि के यदि भेटऽके हैत, खोजऽके हैत तऽ अहाँ सबके काठमांडू तक चाहे दूर तक नहि आबऽ पड़त। हम हरेक पालिका में संपर्क कार्यालय स्थापना करब। एहिसँ ओ संपर्क कार्यालय में अहीं सबके गाम ठाम के केओ युवा के चाहे कोनो गरीब के नौकरी देल जेतै जे ओतऽ हमर संपर्क व्यक्ति के काज करतै। ई चीज सेहो हम कहऽ चाहै छी। ताहिके बाद